नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। मिथिला मिररके एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी, एहिके तहत आइ हम पहुँच चुकल छी बेनीपुर प्रखण्डके पंचायत गणेश बनौन बल्लीमे आओर एतुका जे वर्तमान मुखिया छथिन ओ छथिन पंकज कुमार झा जी। हम एकटा दलानपर छी जतऽ काका सब ताश खेलाइ छलखिन, तऽ आइ हिनके सबसँ जानबनि जे मुखिया जे छथिन पंकज कुमार झा जी हुनकर की काज रहलनि हन। ओना हमसब प्रत्येक पंचायतमे जा जाके कोशिश रहैया जे सबटा सुविधा देखाबैत हुए बात करी, मुदा आइ हम एहि दलान पर हिनका सबसँ बात करबनि आओर हिनका सबके विचार जानबनि। काका, की नाम छी अहाँके? हमर नाम छी रमाकान्त मिश्र। पहिल सवाल, मुखिया जी छथिन पंकज कुमार झा जी, हुनकर काज 5 सालमे केहन रहलनि हन? देखियौ, हम हुनका काजसँ बिल्कुल पूर्ण तरहसँ नहि सन्तुष्ट छी, एहि दुआरे जे हमरासँ हम हुनकर हमर ओ मुखिया छिया, एहि दिनमे बिरलाके हमरासँ भेँट भेल हेता, लेकिन जे हमरा बहुत दूर छथि, हमरा लगसँ हुनकर गाँव बहुत दूर छनि। हमसब कोशिश कयने रही जे हमर कंथू डीहके दोसर पंचायतमे देल जाउ, बलदनी हमरा सबसँ दूर पड़ैए, लेकिन प्रशासनके कमीके वजहसँ या तऽ हुनका सबके पूर्ण जानकारी नहि देल गेल छलनि, तैँ हमसब चल गेलहुँ बलनीमे। ई छियै गणेश बनौल, बनौल बलनी, गणेश बनौल, हँ बलनी जोड़ल गेलै, लेकिन ई छियै गणेश बनौल, बनौल छियै। हँ, तऽ हम विशेष कऽ कऽ ओतेक जानकार नहि छी जे की की केला हन आ की की नहि केला हँ, ताहिसँ हम पूर्ण अवगत नहि छी। मिला जुला कऽ चलि रहल छै कोनो तरहे काज। अच्छा, ई तऽ मुखिया जीसँ अवगत नहि छथि पूरा तरीकासँ, तऽ हिनकासँ तऽ विशेष नहिए पुछबनि सवाल, हिनकासँ बात करबनि। काका, अहाँके की नाम छी? हमर नाम छी सुरेन्द्र झा। मुखिया जीके शुरुआती सालमे जखन ओ जीतल छलखिन तखुनका की काज छलनि, आओर आब जे फेरसँ इलेक्शन होइवला छै तऽ अखन तकमे की काज? मुखिया आइ तक हम मुखियाके चिन्हबे नहि केलियै, मुखिया कोन जाति छियै आ कतऽके छियै। ओ तऽ ब्राह्मण छथिन। से तऽ अहाँ कहै छियै ब्राह्मण, हम नहि चिन्है छियनि, हम किया ने गेलियै ओ कोन जाति छियै। अपना मुखियाके ई नहि चिन्है छथिन। किया चिन्हबै जहन हमरा सबसँ 9 किलोमीटर दूरके ओ छथि आ कहियो अबै नहि छथि, तऽ केना चिन्हबै कहू? तऽ काजो तऽ ओहने सन भेल हेतै। तऽ से तऽ तकरीबन अहाँ ई बात कहि सकै छी जे कोन काज कतऽ भेलै हँ, से तऽ वएह ने कहता। जल नल योजनाके अपने चर्चा केलियै, हम 5 नम्बर वार्डमे छियै। 5 नम्बर वार्ड जे हमरा सब छियै जतेक ब्राह्मण, ताहिमे देखबियौ कतहु एगो पाइपो गड़लै हँ, एगो नलो लागल छै की? अहाँ ई देख सकै छियै कि नहि? बिल्कुल, हमसब तऽ पंचायते पंचायत घुमि कऽ काजे देख रहल छियै। पछवारि टोलमे 5 नम्बर वार्डमे हम सब जतऽ छियै ओतऽ एगो पाइप गड़ल छै। मुखिया जीके जब वोट देने छलियनि, किछु तऽ उद्देश्य हैत मनमे? किछु नहि, हमसब वोट नहि बुझबे नहि करै छियै वोट ककर नाम छियै। बाहुबली छथि, जे मोन से करै छथि। अच्छा, ओ बाहुबली छथिन? बिल्कुल बाहुबली छथि। ई अहाँ कोना कहि सकै छियै? एहि दुआरे जे 9 किलोमीटर पर मे पंचायत गठन कऽ लेलखिन, ई बाहुबलीके काज नहि भेलै? जबकि हुनका लगमे रहनि आओर दोसर गाँव, जे गाँव अखनो तक पूर्णतः पंचायत योग्य नहि छै, ओहिमे आदमीके घटी छै, सटले यानि कि 500-700 किलो अथी गजके दूरी परमे, आ हमरा सबके ओ जोड़ि देलखिन। हमसब अनपढ़ लोक, नहि बुझलियै। घरमे राशन सब भेटै छै? हँ। आओर रोड सबके केहन स्थिति अछि अहाँके टोलमे? हम तऽ मेन रोडमे छी, हमरा टोलमे की हैत रोडक। कोन टोल छी? पछवारि टोल। पछवारि टोल छी। तऽ मुखिया जीसँ अहाँ पूर्णतः सन्तुष्ट अहूँ नहि छी? नहि, नहि छी सन्तुष्ट। मतलब झाजी किछु काज नहि केलथि? नहि। सएह ने, तऽ देख सकै छियै झाजी पर जे छनि से हिनकर सबके सबटा तामस निकलि रहल छनि। काका, अहाँके की नाम छी? पवन मिश्र। अहूँके शिकायत अछि मुखियासँ? हम आइ तक मुखियाके देखबो नहि केलियनि हँ जे केहन मुखिया होइ छै। मुखियाके जहन देखबनि तखने ने। एको बेर नहि एलखिन ओ 5 सालमे? आयल हेथिन तऽ हम चिन्हबो नहि केने हेबै। एकटा बात, सर्टिफिकेट तऽ हम नहि रखने। हम तऽ नहि देखलियनि हँ जे मुखिया। अहाँ सब गामेमे रहै छियै ने? एकदम गामेमे खेती गृहस्थी करै छियै। हम मुखिया जीके नहि चिन्है छियै। अच्छा, ई कहू जे लॉकडाउन भेलै तकर बाद केहन स्थिति छलै गाममे? गाममे तऽ सब घर धेने रहै, तऽ आओर केहन स्थिति रहतै? नहि, मुखिया जीके तरफसँ सुविधा? किछु नहि, हमरा सबके कोनो सुविधा नहि, हमरा सबके कोनो सुविधा नहि। ओहिमे कोन सुविधाके काज छलै? घरमे गरम पानि पीबू, करू आ पीबू। मुखिया जी की करितथिन ओहिमे आबि कऽ? राशन पानी, राशन पाइ पानी कौड़ी सरकार तरफसँ भेटलै। पैसा सरकारके तरफसँ पाइयो सबके भेटलै, एहिमे कतहु कमी नहि रहलै। ओ नरेन्द्र मोदीके कृपा, हमरा सबके मुखिया सरपञ्चक कृपा नहि। अपने शरीरमे ताकत रहत तऽ खेती करब आ उपजा कऽ खायब, आ सरकारके कोनो लाभ हेतै तऽ से भेट जायत, लेकिन आओर मुखिया देखियौ, नहि, मुखियोके तरफसँ जे अहाँके लाभ भेटत तऽ ओ तऽ सरकारेके थ्रू आबै छै, मुखिया लगन पहुँचै छै। ई जे 6000 रुपैआ भेटलै से मुखिये लऽ कऽ देलखिन हँ? नहि, से तऽ सरकार डायरेक्ट अकाउंटमे देलक। तऽ उएह टा एगो आबि सकैए मुखियावला। की ई जे अनाज दै छथिन से मुखिये जी दै छथिन? जे डीलर दै छथि ने। आ? डीलर दै छथि ने। नहि अनाज बुझल। सरकारके तरफसँ आबै छै ने? हँ। भेटैया? हँ। पूरा? हँ, पूरा। परिवारमे सँ कोनो दिक्कत डीलर दिससँ कोनो की दिक्कत के नहि। छथिन डीलर? की नाम छै? हेमंत। हेमंत राय धरा। हेमंत राय धरौरा। अच्छा, हेमंत राय छथिन। नहि, हुनका हुनका तरफ से कोनो शिकायत नहि? नहि नहि। कारण हमसब जब पंचायत पंचायत घुमि रहल छी तऽ ओतऽ एकटा शिकायत आबै छै जे राशनमे कमी रहै छै। नहि नहि नहि। हुनकामे कोनो कमी नहि, अहाँ सब जनतासँ पूछि सकै छियनि, कोनो कमी नहि। अहाँ की नाम छी बाबा? बिन्देश्वर मिश्र। अहाँ कहू, झाजीके कते नम्बर देबै? मुखिया अगर ओ बन छथि अहाँके पंचायतके, तऽ हुनकासँ कतेक सन्तुष्ट छी हुनका काजसँ? हुनका काजसँ हम सन्तुष्ट की के रहब? एक साल दौड़लहुँ वृद्धा पेंशनके लेल, कागज बना कऽ देलियनि हुनका लगमे, कागज कतऽ गेलै कोनो ठीक नहि। सबसँ गाँवमे हम गरीब लोक छी। इन्दिरा आवास दऽ कहलियनि, सेहो हमरा कहलनि 4 महीनाके बाद आयत नम्बर अहाँके। ओ 4 महीना एलै कि नहि एलै? 4 महीनाके भऽ गेलै 1.75 साल। अच्छा। हमरा कहलनि अहाँ हमरा ओतऽ नहि आउ, फोन नम्बर देलनि, हम हुनका फोन केलियनि, कहलनि ई रोल नम्बर छी, दोसर मोबाइलसँ हमरा फोन कऽ कऽ कहला। तऽ हम मुखियासँ सन्तुष्ट केना रहब? राशन सब तऽ भेटैत हैत घरमे? राशन ताशन जे दू प्राणी गाँवमे एखन छी तऽ ओ 10 किलोके भेटैए। तऽ आ बाल बच्चा एखन सब आब बाहर वृद्धा रहैए। पेंशन अहाँके नहि भेट रहल अइ? वृद्धा पेंशन हमरा नहि भेट रहल है। वृद्धा पेंशनके लेल हम देलियै यऽ बेनीपुरमे फेरसँ कागज बनाके, तऽ आब ओ अपन भऽ रहल छै, 2 दिन या 3 दिनमे जे या 4 दिनमे या 10 दिनमे, जहिया ओकरा स्वीकृत करय जे हमरा ओकर रिसीविंग दिअ, तखने हमरा कोनो विश्वास। एकटा निर्धारित समय देलथि जे एते दिनमे अहाँके भेट जायत? नहि, हमरा निर्धारित समय, हमरा मुखियासँ कोनो सम्पर्के नहि अइ। मुखिया जी जे जितला तऽ 6 महीना साल भरि अयला कंथू दौड़ दौड़ के, ओहो अपना स्वार्थ ले अयला या किछु आदमीके स्वार्थ ले। ओकर बाद कंथू एनाइए छोड़ि देला। हुनका अपने गाम बड़ नमहर छनि, हुनका गाम परमे भिनसरसँ लऽ कऽ आ लगाइत 11 बजे 12 बजे दिन तक से गौआँ सब रहै छनि ओतऽ आम सभा लगेने। लेकिन मुखिया तऽ छथिन इहो पंचायतके ओ ने? हँ, अहू पंचायतके मुखिया छथिन, इहो गामके छथिन, लेकिन मुखिया छथिन ने, लेकिन ओ आब बाहर फील्डमे नहि जाइ छथिन। साले भरि 1.5 साल कतहु बाहर घुमलखिन अपना पंचायत भरिमे, ओकर बाद ओ बेनीपुरके काज अपना गाँवके काज केला। अच्छा, जे हुनका लग पासमे पड़ै छनि तकर काज सबटा करै छथिन, मुदा ओ इम्हर सब नहि घुमै छथिन? नहि, हमरा सबसँ कोनो मतलब मानि नहि छै। हर गाँवमे हर जगह 2 गो 4 गो एहन आदमी रहै छै जे ओ हुनका आगाँ पाछाँ केलनि, ओ हुनका आगाँ पाछाँ केलनि। हमरा यस आ नो एक बेर गेलहुँ जे कहला हँ तऽ आवास हँ, योजनामे भेटल? आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजनामे घरके पाइ पैसा भेटल? किछु नहि हमरा भेटल। ओहो नहि भेटल? किछु नहि। ओकर अप्लाई केने छलियै? ओकर हम किछु नहि अप्लाई केलियै। ई काज छियै मुखियाके वार्डके जे अपन अपन कागज बनाके कऽ कऽ बनाके कऽ कऽ ब्लॉकमे पास कराके खाता नम्बर सबमे भेजबाबैके, ओ हुनका सभक काज छनि। हमसब की जान गेलियै, मूर्ख आदमी, अनगिनत आदमी अपन गाम घरमे चुपचाप बैसल छी, केओ खोज पुछारि एम्हर ओम्हर नहि। तऽ देखलियै अहाँसभ जे ई छल गणेश बनौल बनली पंचायतके जनता सबके बात, आओर ई कहलथि जे मुखिया केहन छथि नहि छथि, हम हुनका देखबो नहि केलियनि हन। आओर जे हुनकर नजदीकी गाम पड़ै छनि ओहि गाममे ओ काज अपन करै छथिन या प्रखण्डमे ओ जा जाकऽ अपन काज करै छथिन। हमरा सबके कोनो सुख सुविधा नहि भेल। एकटा बात बता दी, जखन हम एतऽ आबै छलहुँ तखने हमरा एक गोटा कहलथि जे मुखिया जे छथिन से सौतेला व्यवहार करै छथि। तऽ एहिसँ अहाँ बुझि सकै छियै जे मुखियाके एतुका केहन काज रहल हेतनि या केहन छनि। आओर एहिसँ आगूके वर्तमानमे हुनकर केहन काज हेतनि या ओ अगर बनै छथिन तऽ केना ओ जनतासँ जनताके सोझाँ अयथिन से आब अहाँसभ बुझि सकै छियै। आगूके तमाम पञ्चायतके खबर देखै लेल बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। आओर हँ, अगर मिथिला मिररके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हन तऽ आब कऽ दियौ। सहयोगी रोहिणी झाके सङ्ग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, दरभंगा।